ए तो आगा रामलाल के भंसिया नहीं राखा। हां रामलाल के भंसिया हटा दो। की भेलै से हो होटल लेट के आबो जे तब हेतै भंसिया तब भंसा करबा की। रामलाल भैया आते गोरा के सबके सिखाना छै वएह वएह हटि जेतै। लेट चेक नहि भए सकै छै। लेट चेक केना हेतै? भंसिया तऽ होटल लेट चेक खेला आ ताबो बनि गेल छै ने आधा, ताबो ओहो चलि एलै ने। लेट सेट हेबे करै छै ना। हमरा बुझायल रामलाल के भंसिया नाम नाम केने रह। ना ना तेना नहि हेतै, गुरु हटि जेतै तब हेतै। गुरु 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 कथी गुरु अखन आब अखन तक नहि गेलै। हां सिखलहा ओकरे छै ने, आबि रहल छै ने ओहो। लेट सेट हेबे करै छै। हां एते कुछ हुआ बन हुआ तै लागी में से हेतै। ना तेना नहि हेतै। ओकरा ओकरा हटा दो। दरमाहा कटि जेतै। तोहर बाबा कतऽ गेलौ? आब बीरो कयल गेलौ कि कतऽ गेलौ? हमर नहि कहलकौ। रामलाल एखन तक एलौ ने। आबि रहल छै, आबि रहल छै रामलाल। कथी लए एतौ? खाली एतौ एकरा खुशी खुशी अपन भए रहल छै ने। ओकर आइ नाम काटि दही साफ कऽ। नहि नहि तेना नहि करऽ। धन रामलाल भैया जे ई भंसिया टीम चलै छै तऽ ओकर तऽ नाम काटि देलक। धन जे सिखाना छै सबके गुरु महाराज वएह छियै। कोइ करते करते ओकरा अपना बैठले बैठले की करबह? कोनो भादे काम होइ छै ने। हाँ काम तऽ होइ छै ने। काम काम तोहर रुकल नहि छै। रुकले छै अखन अखन मान ले चटनी काटले छै, झोरी भए गेलै, दालि भए गेलै, आब भाते टा ने रहल। अखन पाँच बैठल छै ओकरा की खियेबै? भए गेलै ने भात हेतै तऽ बैठा दह ने। नहि ई बाबू बैठले मोरा नहि हेतौ। बाबू रामलाल के नाम साफ हटा भाई। रामलाल के धिया पुता मुर्गा की करते वही में लगल रहै। वही में लगल रहै नहि हेतै। आ की करतै आ उमर भए गेलै आ सकबो नहि करै छै। करतै कि कखनो आबै छै अपन अथी करै छै। ले रे रामलाल रामलाल के बोला के ओकरा धरा बनबै लए। बैठना जे बेटा, बैठना बैठू। भोज जे हुआ लगतै बिनो हुआ लगतै तब तू लोटा लए कऽ चलि जइहे हेतौ ने। की बाबा है जे भनसा केना एतना बैठल रहबै तही से भए जेतै। अखन एलह आ कहै छै भनसा भए गेलै। देखल तू दालि भए गेलै, झोरी भए गेलै, तरकारी भए गेलै, चटनी होइ बला छै। अखन एलह तही से भए जेतै। सब चीज भए गेलै। हँ मामा गोर लागै छौ। नीक रह, खुश रह, खुश रह। ला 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 लड़ दे बाबू तो अखनी एलै लाड़े। अखनी एलियै धिया पुता घर में कानै छलै की कहबू। कोठी में जाके बंद कर देली पड़ि गेलै कते। अरे बाप रे बाप की करबी एना जेना ई पड़ि गेलै। हम जाइ छियै एकरा बदल कऽ आनै लए। दंड छियै उ। कथी के दंड छियै? तकर दंड छियै उ। ए बाप रे अहाँ जे पहिने एलियै तऽ पहाड़े उठा देलियै की नहि कए देलियै? पहाड़ नहि उठेलियै, सब चीज के अहीं केलियै। नहि रहै छुट्टी कथी ने भंसिया हमरा लिखबै छियै। नहि रहै छै केना के छुट्टी? भैंस गाय माल के नंबर नहि पड़तै, कुटी नहीं करऽ पड़तै। अहीं जाके गाय माल यऽ कि हमरो गाय माल छै, हमहूँ राखने छियै गाय माल। अहाँके तऽ 4 5 आदमी यऽ मामा। हाँ एहि देखिए हमरा पड़ि गेलो, हम जाइ छु। जो कमरा बदल गया चर्ची। हैं चर्ची लिया। एही जे हमरा पे खिसिया छौ एकरा एकटा हमरे भनसा के सिखेना हमरे पे खिसिया छै। आ की करबी गुरु गुरु रे चला चीनी भाई सिखा देलियै तही से भए छै। आ एते एते जे तेल देने छै की कमै छियै जे अथी तेले पर खाना बनै छै। लुरि है लोक के नीक लगै छै वएह आ देबै कथी सुखले देबै ओहिना। अरे हे हे कनी एते तेल कोना रे थोड़ा देले तरकारी में का तेल उ निकल जेतै नहि रहतै सब्जी में। निकल केना के जेतै? ओहिमे चूहा लगतै रह ना। काल्हिखिना जे खा लेतै पंच भगवान सब तऽ टॉयलेटे में निकलतै सएह ना। आ गैस तीर जे एते धरे ना छी तोरे आर के एक रत्ती जहाँ भनसा लग नहि आबै छै कि सबटा पता भए जाइ छी। की करबही? ए आ पहिने नहि छै सोचितियै पहिने सब घरे अबितियै तऽ खाय सुना दियै जे तेल नहि दही एते मसाला नहि दही। आब कम करू ने तेल यौ, पंच भगवान सबके गैस तीर जोर हेतै। ए मुँह ढौसा हेतै सब काम भए जे तब ये लाइक में आबै अथी करे। ए बाप रे, नाव कटा लिया भंसिया में। की भऽ गेलै? पंच भगवान से खा के चलि गेलै तब एलियै हम। तेना नहि ने हेतै। आबिते आबिते देलकै धोती पकड़ सबटा परा देलकै। देखियौ तऽ भंसियो करे छै ओ इज्जत अथी ताकै छियै। सबटा अहाँके खेल बेल छी, हम बुझि गेलियै। आब दोसर जे हेतै ने भोज, ताहिमे रामलाल गाड़ी रहतै, अहाँ टेंशन नहि लिअ। अच्छा बेस। अरे हम बदलना आबै छी। हाँ जाउ मामा, की करियौ? हम बदलना आबियौ। आ की हेतै, धोइए ले ने। एते केना धोते? कहबै खींच देलक कनिया का। जबाओ जो घास काटे जो ले।